कनिया, कनिया। लाबा कनिया तनिया के के सब। पीढ़िया ले ला, पीढ़िया ले ला। लाबा लाबा जल्दी आबा कनिया, बड़ रहे जा घर में रुकाइल तो। ना कटाबे के छलैया। आ नहि ओहे कटाबे के तऽ काटि दै छी ने, कोनो गर्दन थोड़बे थोड़ काटब। गे दैया गे, कते ई बात पर देने है। आ की कहू गे मैया, ओहि लऽ कऽ नह कटबै? नहि, चौक काट देखी तऽ। गे आइ लगे नहि कटाइ छी गिरहतनी, अहूँ केहन बात करैत रहै छी। तऽ कथी करबै लऽ कऽ? ई पिजाबै छियै। गिरहत सब नहि है घरे? गिरहत सब गेल है खेत। ए, खेत गेलै। कैला दादी बनबला ओहो सब कहने छल से। अब आयल छी तऽ कमाइए लेती ने, फेनो अब गिरहत सब जे दुइये दिन पर कहैत अबैत रहै छै। माय, ए आजना दिया कहने छलै कि बड़ बढ़िया कटै कह के। हाँ। बड़ बढ़िया है कह के। हाँ, खाली बजै है कनी बेसी। बेसी बजै है। आ देखियौ देखियौ गिरहतनी, ई तऽ हमर जे है गाँव वाली से तऽ ए या धऽ देने है, धऽ देने है। हम तऽ कहलियै मौगी बिसरि जाइ छै, बड़ भूलन। तऽ आइ असगरवा। हाँ। तऽ एक कनिया के लेने आयल ग? अहे रे बा, नहीं माने में एगो बात। नहीं। देखी के दैया, आ एक महीना से मन खराब है, पेट झड़ी छै। की कहै छी गिरहतनी, परेशान भऽ गेल छी ओकरा में। पेट झड़े है? बाप रे बाप, पेट झड़े छै, ठीके न होइ छै। राति के खाइ छै, दिन के बहि जाइ छै। तऽ डॉक्टर से नहीं देखेलिए? परेशान भऽ गेल छी डॉक्टर से कि की कहू, कतऽ कतऽ चलि गेली, ठीके न होइ छै। लीवर चट्टी है, कोनो गिरहतनी लगेला दे देलक से चाटि लेलक। हे, अहाँ ओना नहीं बजियो, ओना नहीं है अहाँके घरवाली वहाँ। ए बड़े गिरहतनी, अहाँ सब नहीं है तो अहाँ सब के अंगना घर में नहीं अभी तो बुझी बड़ लीवर चट्टी है। गे दैया, रुको ना। लाओ लाओ पानी लाओ कन्या। ये पुतौ है? हाँ। दया केते सुंदर है, आ बड़ सुंदर है, आ बड़ हंसैया। तऽ हँसौ नहीं? नहीं नहीं, हाँ। पानी लगे माय? हाँ, पानी लगे। आ पानी लै है, आ लोटे में लै है, डोल में न लै है। आ कन्या बड़ सुंदर है, कोन गांव के लिया? बिजलपुरा के है। ई बिजलपुरा, अपने बिजलपुरा? हाँ। दैया के केकर बेटी है, बड़ सुंदर है। आ बड़ पढ़ल लिखल है कन्या। हाँ। है मुँह कान से तो नहीं लगी है। ये बड़ पढ़ल लिखल। ए गिरहस्ती, तो अहाँके बेटा कहाँ है पढ़ल होते? बेटा है कमे समय पढ़ल, पुतोहु बड़ पढ़ल है। बहुते। हाँ, बियाह में तो वो हमरे घरे वाली आयल, हम तो न रहली दोसर गांव में, बड़ बियाह शादी के रहल, दोसर गांव में चल गेल। आइए गिरहस्ती, एक बात कहू? ये एते सुंदर पुतहु के लिए बियाह में ठकि लेली, एके जोड़ा नुआ देली आ ठकि लेली, हमर कहिया होती बड़ विदाई? गे दैया गे, एक जोड़ा नुआ अहाँके कम बुझाइया? ये तो कम रही, एते सुंदर पुतहु कर छी तो कम रही तो बेसी है। माय, तो नो नो लगबी ई आदमी। ये बात कहै छी, देखियौ कनिया केहन बात कहै छी कि पढ़ल लिखल जे होइ छै ने से पढ़ल लिखल पागल होइ छै। तू नहि बुझै छह कनिया, लौआ जे होइ हे हजाम से लौआ बाभन सबके दान करऽ पड़े हे। ई हमरा नहीं बुझ के चले। आ लाओ लाओ गिरहतनी, लाओ गोर लाओ ये भर। अच्छा लो। ए ये धरू ना, आ ये धरू ना गिरहतनी, एगो बात कहू? हाँ। सीधा लइयो पहिने, वो नाम नहीं लो में फिर। काटू ने दै छी। नहीं नहीं, हमरा सीधा दियौ। कते देबै सीधा? सीधा कते होय, जते होय ततबे ने देब। सीधा लागत आलू लागत, प्याज लागत, हल्दी, नून, मिरचाई सब। हम सब दै छी, सबके पैसा दऽ देब तऽ नहि होतै? पैसा तऽ कते देबी पैसा? 100 रुपया दऽ देब। हम नहीं मानब, 100 में छुइबो नहीं करब, कहि दै छी तऽ। गे मैया गे, काल्हि पबनी है, देखी तऽ। हाँ तऽ पबनी तऽ 100 रुपया, 100 के दुनिया है। ए बड़ अहाँ किच किच करै छी। अरे 1 किलो आलू जे लेबे जाइ छी से दै छी 50 रुपया किलो। गिरहतनी, आना बुझै छियै तऽ 100 में नहीं होय, हम छुइबो नहीं करब 100 में। आ तेमे काय के गो हब पुतहु हब, अपने छी, कतौ ओते धन रखब? पहिले काटू ना। हम छुइबो नहीं करब। हाँ। कते थू थू लॉजी करी है ना। कनिया, जा घर में कोठी में से चाउर लऽ लिहा आ आलू सब धऽ कऽ ले ले। अखन का कनिया बेसिए से लइए हो। हाँ हाँ। तीन प्राणी छी। बेसी लेबे। हाँ। आ ये तऽ अहाँ पाँच प्राणी रहब तऽ पाँच प्राणी के है देब। तऽ हम न कमाबै तऽ के कमाते? नहीं नहीं, हम अपने लागी सोचै छी कि हमरा प्राणियो सब ओकरो देखे पड़तै। तऽ सबके हिसाब बखरा जोड़ कऽ लेबै अहाँ? अरे बा, तऽ हिसाब बखरा जोड़ के नहीं लेबै। गे दैया गे गे एहन किच किच हमर दवा नहीं देखने तऽ छै। अहाँके तऽ ओहिने गिरहसनी लगे अब किच कहै किच। छी कि अहाँके घरवाली अबै है तऽ अहाँ से निमन ही ओकर बीवी। हाँ, ठैक ले ठका जाही तऽ नीमन है, हम जे मुँह लगबी तऽ खराब भऽ गेलै गिरहसनी। आब कोनो काम हेतै तऽ हमरा घरमे अहाँ नहि आयब। हाँ, तऽ ले आयब तऽ के आय? अहाँके घरवाली। तऽ घरवाली जाइ अभी बेड पर, पेट झड़ी छै, बिछौना पर पकड़। दवाइ हम करा देबै। ए, केहन केहन दवाइ करेली ने ठीक होइ छै, छोड़ि दियौ सौतीन के मरि जाय। गे my, गे my, गे अहाँ तऽ एकरा मारि देत होबै बाते से। तऽ कन्या ले ला। ले। लो। ए कन्या, झोरो दो है ना। गे कथी my. में लऽ जाउ? देबै। ओहिमे बान्हि ले, झोरा न। अच्छा, गे दैया, गे दैया, मिरचाई के देतै? हे, मिरचाइ हमसब नहि दै छी। कैला? करू भऽ जाइ है बेसी। ए, तऽ बगैर मिरचाई के हमरा सबके घोटाइबो न करैया। हाँ, तऽ दऽ देबै ने जाय काल में। नून के देतै? दऽ देबै जाय काल में, खत्म भऽ गेल छलै, लिए ला भेजै नहि छियै। से कनिया कहि दै छियो, लाइ एम्हर। गिराइए। दैया, के दैया, गिरहस्नी बूढ़ा भऽ गेलै दियो गोर के तऽ नरम है। इस बाप रे बाप, केना काटै छियै? दू गिरहस्नी कैला बना ई सिसाई छी तऽ। अहाँके घरवाली कते बढ़िआँ से कटे, अहाँके तऽ काटू के ए! माय गे, माय गे, माय गे, काटि देलक। बड़ मोट है, रुकू ना, रुकू ना, दम धरू ना। अहाँ माय, हम नहि कटेबै, हमरा दुखेतै। भऽ गेलै, भऽ भऽ गेलै, एहिमे काटू, ओहिमे काटू आब। माय, आँय? हम नहि कटेबै। काटि देता बढ़िआँ से तोरा। दुखेतौ। इस ए, केना धरफराइ छै गिरहस्नी, आ उ कर लाउ, उ कर लाउ। अहाँके कनिया कते निमन से कटे। ए! अहाँ कोना के काटै छी से दुखाइयो दै छी लोक। आ बढ़िआँ से निकालि के काटू, ओहिमे अथी नगरा भऽ गेल है। तऽ नेगरे के हम ठीका नहि लेने छी गिरहस्नी तऽ। इस ए गे, केते ई सिसाइ छी तऽ। केना करै है देखियौ तऽ, एकर घरवाली तते बढ़िआँ से कनिया काटै है न। हाँ। आ ई खाली पैसे रही किच किच के। आल कनिया लाबा। आ हाथ में क्या करतै? गे दैया, गे दैया, गे हाथ में कोन रंग के पेंट केने छी गिरहस्नी? आ जे रंग के यहाँ काटू न। गे दैया, गे दैया, गे पंडुबी जकाँ नेव रखने छियै, कै साल भऽ गेल नेव कटैला? ई फैशन है। बूढ़ में फैशन करै छियै? हाँ। दुर्जो हुआ नी तब हमर मौकी कहैत रहै छै। अहाँके गिरहत, अहाँके जे गिरहत है कि हाँ। मालिक, हाँ। ओकरा बड़का बड़का नौ निमन लगे। हाँ, भमुराबित होतै। हाँ। आ अहाँ जे बाजब तऽ अहूँके भमोड़ि ले ले, देखी तऽ हमरा गाल नहि छू ना। भमोड़ि लेब अहूँके से बात। हमरा गाल छुइ छी तऽ देह हाथ में गुदगुदी लागैत रहैया। ये देखी ना, मोगिया जेहन केना को एहन कहाँ छलै एहन लबड़ा। आ गिरहतनी, अही सब ले दूगो बात बोल ले छी, केकरा ले बोलू? हमर जे है दुश्मन से एगो बोली ने हमरा से बोली छै, खाली रहै छै बीमारी, ई ई ऊ, पेट धरल, मुंह फेकलक, इहे करते करते में दिन बीत जाइ। की कहू, बड़ पीड़ित छी। पीड़ित छी ने? बड़। गेदैया सब। अच्छा ठीक है, भऽ गेलै, भऽ गेलै, एहिमे काटू। जाय में तऽ बंठा ने भऽ गिरहतनी। हाँ, खाय वाला है ने। ए, खाइ, ओ बुझि गेली। हाँ। अब बामा हाथ में धोई वाला, दहिना हाथ में साफ कर। ओहो गिरहतनी, बड़ी दिमाग है रे, बड़का आदमी के एहने बात रहे छै ना। हाँ, तही से अहाँ से बेसी चलाक अहाँके कनिया। हाँ। अहाँके कनिया है तऽ फुदुर फुदुर नहि बजै। वही दुआरे लोग ठेक लै छै कि। हाँ ये पर ठेकाइ छै। भऽ अच्छा गेल, छोड़ि। कनिया लेबा तऽ अपन हाथ गोड़ दोसरो गिरहत होइए जाइ के है। दुखायब नहि। ये जेना हम तोरा सुइया भोकै छियो कनिया। लोग बेसी बात नहीं दे, बेटी पुतोह से ओते बात नहीं करे। आ बेटी पुतोह के लवा ना बजे, हमरा एहि टोटल बात न सोहाइए गिरहतनी। आ बढ़िया से काटबै, हमरा पुतोह के दुखा नहीं दे। ए, ओते कैला नखरा करै छै हे कनिया? नहीं नहीं, कैला नखरा करै छै? दुखाए तऽ बाप कथी रे कहू? बाप, ये असगरुआ, ये कते बजने छी अहाँ? नहीं नहीं गिरहतनी, अहू के कटलिए नो नेव तो हो तोहर पूरे मुंह बने हो टॉयलेट जका। गे my गे। ए बाप रे बाप, गे केते गंदा नेव है कनिया के, के दैया, के दैया। कहाँ गंदा है, कहाँ दुना? हमर पुतोह कते पढ़ल लिखल आ है, गंदा। हाँ हाँ, पढ़ल लिखल देखै छियै, देखियौ। ओ दुखा देलकै my, ये my ये। हे, चुप ना, नहीं दुखे तऽ। कनिया, हाथ लबा। दह हाथ दह, बढ़िया से काटबै। हाँ, बढ़िया से कटबै। बड़ पढ़ल लिखल है हमर पुतोह। हाँ, से तऽ लगैया। हाँ, मुँहे कान से लगैया पढ़ल लिखल। भऽ गेलै, आब छोड़ दी, बेसी नहि कटू काटे। गिरहतनी। आँय? आ गिरह सबके न देखै छी घरे? ये तऽ उदारी बनायत आब दोसर दिन आयब। दोसर दिन? हाँ। अच्छा, कोनो बात नहीं, हमरो बड़ भूख लागि गेल है गिरहतनी। लू बान्हि लू। आ बान्हि लेबै की? आ मन खुश कऽ कऽ जायब। देखी तऽ अरे अहाँ सन के गिरहतनी रहती तऽ मन दुखित रहतै। हाँ, से कहि दै छी हम। हे कनिया, हे आ नून दो ना। अच्छा, हम भेज देब, जाउ। भेज देबै? हाँ, नून के पैकेटे भेज देब। अहाँके उ दियादनी घरे केना है? उहो पबनी करी है? जो हम की जान गेलियै धोछियाही के घरे जा। दैया के दैया। हमरा सबके बताबू कि ये नहि। गाड़ी पर इस दिन न छ जइया। तऽ हमरा केला पूछै छियै? पूछ लेलियै है के दियादनी दही दुआरे। केला पूछब से? आ गिरहतनी, कोनो काम है तऽ केकरो धिया पुता के भेज देबै। हाँ, से आ का फेर ठकि कऽ चलि जायब। गिरहतनी, एगो बात कहू तऽ? आँय? ई टोला मोहल्ला में केकरो धिया पुता होय वाला है? हाँ।